आइ बुलै लए गेल रहियै, कते दिन पर मौका भेटलै। काम जे केलियो ने भोज भात, वएह छौड़ा के अथी मे जहिया से पता भेलै ने अहाँके नहि हँ से ओना भर तऽ दिमागे हमर उतरि गेल। नहि तऽ इएह- ककरो ओते सुनता नहि, बेटो कतौ रहए नहि रहए। एक देखलियै ने काल्हि केहन केना गड़कल ले आइ फेर नहि छै, कोना गेल छै नहि गेल छै। एकटा अंदाज करियौ तऽ अहाँ अपने दिल पर हाथ राखि कऽ अपने बेटा छी। अपन माय छियै हमर सगा। तऽ एना किया दगा जकाँ रहै छी? लाबै नीक हेतै, गाड़ियो पर बैठे वाला हेतै तब की लहास के की तोरा करबै? बाप के कर्जा खना छौ ओकर बाप। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। हेलो दादी के फोन करलू राम खेलान भैया। ओतऽ गामसँ? हाँ। हमर बौआ? हाँ। हेलो। माय गोर लगै छियौ गे। नीके रह गो, आइ मोन पड़लो बौआ रे। केना छी गे, नीक भेली? की नीक हेबो, एक ठोप खेलियो नहि आम कटहर भरि दिन आ भरि राति आँखि नहि ताकलियो गो। गे बाप। तोरा जब बुझै छी माय आम नहि पचै छै तऽ कथी लए खाइ छी आम गे? आब छलै तऽ रहल जतऽ सब दिन खाइत रहै तऽ की करबै, एते एते कटहर रहै, या कटहर रहै, दूटा तीनटा को खेलियै। वएह बिक भए गेलौ ने। तते तते कटहर रहो ने बौआ, एक डाँढ़के कटहर रहो, भरि भरि जाँघके कटहर आ को रहो एक बीतके, से नहि रहल गेलै, नहि देखल गेलै तऽ खा लेलियै चारिटा। जी के पातर छी ने तू गे। केहन गेलियै एना हेतै? नीक भेलौ मोन गे? की मन नीक हेतौ, एकटा दाना नहि लै छियै मुँहमे, दिन राति सुतले रहै छै रौ। केना के एहन छी बौआ रे, केना के एहन छी रे? केना के एहन छियै गे? एहिठिना कनिये काम रहि जा। राज काज तऽ सब दिन छौ रौ, माय मरि जतियो भेटतियौ रे। ये बा गोर लागि लेली भए लेली, दुनू बापूत के नहि छौ हमरा पर फिकिर, नहि छौ सुरता ध्यान रे। हँ? हँ? सुरता ध्यान रहिते तऽ दरबर देना येती ने देखै लए। हँ? गो गो कहै छी दुनियामे सएह यऽ बेटा, कहै छै कथी लए जे मरितो आ जीतो से एको बेर ने खोज केलकै कोइ प्राणी, दुनू बापूतमे सँ कोइ नहि। गे मन नीक भेलौ तोहर बात को, यदि तू एता तऽ हम एबो गाड़ी लए कऽ, तू तैयारी मे रह। एबै ने, अतै रहबै सब दिन। हैं तऽ ले तऽ तू तैयारी मे रह, सनेश बाड़ी के बेला नहि ताकी, आबै छियौ। ले तऽ या ने, जाय लए तऽ जी कलहन्तमे छै, जेबै ने? एते दिना भए गेलैए, एक दू महीना भए गेलैए। हैं आइए एलियै हम। सङ्गे छौ ने बौआ? अपन बौआ आइ काल्हि बुढ़वा के सब ग्रास केने रहै छौ, बुढ़बे लए रहै छौ बेसी, दादी दादी कहैत रहै छौ गे। सएह देखह कहै छी, हमर पता आब हमरो ना लै छै, आँय ओकरो सुरता पड़ै छै। ले आबै छियौ, आबै छियौ, तैयारी मे रह, स्वदेश बाड़ी के छोड़ दियै, ले राखै छियौ। हँ या चलि जेबै, हम नहि रहबै आब, हमरो मन उगता गेलै। की करबै, ओहिना होइ छै गाम घरमे रहै छै तऽ साउस पुतोहु घरवला बेटा ओहिना होइ छै। जेबै हम, नहि रहबै। जी तऽ कलहन्तमे छै, कखनी एतै तऽ हम तुरत उड़ि कऽ चलि जेबै। जेबै। दादी एतो है, दादी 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 एतो। हाँ अरे अरे रो हीरो, बाप रे बाप, ओहिना चलि देली। कहली तुरंत निकल तऽ कथी करबै? आ बाजार में ये ध्यान लेतो हेलमेट लेने छी। काते देने जेबै ममहरो बपहरो जाइमे बाजार में पकड़ी छै। ए ममहर जाइमे नहि पकड़ै छै, आ पकड़ो कि नहि पकड़ो अपनो सुरक्षा के लेल हेलमेट ले लिहे। नहि जेबै तुरंत। ओ सामान कोन छियै, लगबै वाला छियै आ कि घर मे राखै वाला? भारी लगैत रहै छै कपार में बिना मतलब। गाड़ी लगै छै तऽ कथी लए चलबै छै अहाँ गाड़ी? अपन सुरक्षा चीज अपना ने लोग रखै। लड़कलै पाछू माथा पकड़ू कनी। हमरा बुते हेतै ओ घैचा। कनी बात चिकना लेतै ने। तऽ ओ तऽ ओहिमे हम तऽ पारंगत छी। ए बौआ रे, ए दादी एतौ, ए छम छम करैत हेतौ दादी से, बुझलिही ने? कते दिन का एकदम से मारल छौ, छम छम करतौ। है कहे नानो या नहि छै। ए नाना आयल छौ? नाना नाना एकटा बलिया बना के देबे ने करै छै नाना। नाना के अपने ने जुमे छै। गाड़ी के स्पोक साइकिल में हम छोड़ि कऽ कोइ निकालि लेतै, बदरा छै एखन। ए हे ए हे ए हे ए हे। देखियो तऽ एको दे कानते ही भरि दिन रहतै। नहि, ओ कानतै की, ओ आब बुझि एको दे गेलै। माय बाप लग नहि जा सकैए ई। कानबे ने करतै। अहाँ लियौ तऽ नहि, जो तऽ कानै लियौ ने। नहि छै। हैया बर हैया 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 हैया। बरे हैया हैया हैया। यौ ने। ए, ए, छोड़ा एखन परोछ कए देलकै हमरा। बुआ रे, नाना लग जेबही? नाना लग जेबही? नहि जेतै, ओ चिन्हबे नहि नाना करै जेबै। छै, आब बुधियार भए गेलै ने। नाना आओर लग बुझेतै तऽ हेतै। कहियो ने बुझतै, कहियो ने जकरा जा देबै। ओहो नहि छै, ओ धरे वाला नाना नहि छै। जतऽ जेबै सबकिछु ओरियाना रहै छै, पिन्ना ओढ़ना रहै छै, एहि चलि जाइत रहबै, जेहने छै तेहने जेबै। ने तऽ की करबै? कते दिना एहिठिना रहबै? अपना घर दुआरमे रहबै। एकटा बच्चा छै, बेटा छै, पुतोहु छै, बुढ़बा छै। माय, या ना। हाँ हे बुढ़वा, ओतऽ नाच लगा के अंगना में राखि देने छै। कहै छै जल्दी जो, जल्दी जो। हेलमेटो ने लेलियै, ओहिना चलि देलियै बाजारमे। नहि खेबो हम, खेना रहियै ओहिठिना। चल ने, चल ने, कहै छी। नहीं, कते घाम चुबै छै हर हर रौदमे, कते परेशान भए गेलै। जीरा ले। ले जा, या छो अंगनामे कोइ कि नहि? ओहिने से सब बात चलि गेल छै। कहने रहै ओहि सब। कहने रहियै, कहलियै हमर बौआ एतौ तऽ हम नहि रहबो, कनिया गे चलि। ले ले ले, चल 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 चल। मन निक भेलो, मुल्कक दुबरा गेली गे। देखी, मरिए के जिलियै, सुरता पड़ै छौ। कनि जा देने ओतऽ खूब लड़ाइ करबो दुनू बाप पुत। दशा केहन लगै छै, जेना यान पानि से भेटे नहि छै तहिना सुखौनी पकड़ि लेलकै गे। धान के कोनो कमी छै हमरा अपना घर पर? नैहरा नैहरा पाल उड़ै छै आ नैहरा के लोग ओतऽ खाल उड़ै छै ओकरा देह पर। कथी कथी भेल? बिस्कुट के ओदार नहि चलि जाइ छै। कहै छी खाइ छौ बिस्कुट? लै छियै एकटा डिब्बा। जो, एकटा लए ले झटना। छौ पैसा? छै ने। लए ले। ओहिठाम तू चलि गेलही ने, गाम गेल रही ने, तऽ छौड़ाके खुशी अथी अथी कहलकै कि बड़ी तड़ी पुरिए गेल रहै। भोज तोज नहि केने रहियै ओहि टाइममे। महा जुआयल भोज केलकै हे बुढ़वा। हम चलि गेलियै तब। हँ, कहलकै मायके मन खराब छौ, छोड़ि दे, एहिमे कर कुटुम्ब सब रहतै एहिठिना, ओकरा सम्हारबी केकरा सम्हारबी? तब भोज काज भेल रहै। बुढ़वा कतऽ गेल रहौ, नहि गेल रहौ, बुढ़वा एलै हे कतऽ सन आयल बसायल, ओ ओहिठिना छै। गेलही है? हँ। तैयारिये रहो ने। जो ना, गाड़ी के राखि दै छै एहिठिना छाहरि मे। अंगनेमे हेतै, कतऽ हेतै? ना आगो ना, चुप न दादा जबी। एक क्षण नहीं छोड़ा हमरा लग। बुढ़वा के के देह सटा लेने छै न। हे ना दादी, हे दादी। की भेलै? ले ले ले। कथी लगा? बस त बस त। के मारलक रे? अरे बिस्कुट ना ना दादी। बिस्कुट। अले राखै। बिस्कुट, बिस्कुट। बिस्कुट ला। हैया, बिस्कुट ले ले। खा, हैया, खा। रो, मानो तो। ए बेटा, बिस्कुट भांग दे। अभिषेक, चुप। एगो। अभिषेक, ले, अरे रे। खा ले। ला ला। ना एगो बाबू। हर समय त छोरा एकरा ना ना जतो ओकरा दादा ओकरे में रहै छै, नहि रहै छै हमरो लग। ले जा, चलो तो, चलो। एक क्षण नहीं छोड़ा। बिस्कुट लेबही ने गे? नहीं रहै छै ने, बाप लग रहै छै ने, हमरा रहै छै। छौड़ा दादा के खूब पकड़ि लेलकै। के ला ला ला, बिस्कुट ला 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 ला। मारबै न। ले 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 ले। के गो, के गो, किछु भेल जे सोहागा के भूख लगल ले। अले पानि। ले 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 ले, पानि लेबा? नहि लेते। अले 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 ले ले, चुप, ले ले, चुप ले, चुप ले, चुप ले, चुप ले ले ले, बिस्कुट ले। हैया गो, हैया गो, हैया गो, हैया गो, हैया गो, ले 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 ले, हैया इहो छै। नहि गो, पुरान भए गेलो, पुरान। ले पानि ले ले। ले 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 ले, नहि लेते, नहि लेते। ले ले ले, चुप ले ले, चुप ले, चुप ले ले, चुप ले, चुप ले ले ले। अले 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 दाबी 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 अंगना के दाबी ले ले जा बिस्कुट बिस्कुट ले। देखी छोरा की भए गेल छै, केहन हंसै छै। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।